अरे बाबू के बेटी हम छी दुलारी, फोफी हमर नाम या। अरे बाबू के बेटी हम छी दुलारी, फोफी हमर नाम या। राजा जनक जी के गाँव हमर नाम मिथिला धाम या, नाम मिथिला धाम। बाबू दाइ हाँ बाबू, कतऽ चलल? बाबू कॉलेज जाइ छियै, और वैसे भी आइ फाइनल एग्जाम छै, तू अपन आशीर्वाद द ताकि हम एग्जाम में अच्छा नंबर से पास होइए। बेटी, हमर आशीर्वाद तऽ तोरा साथे छ। जते पढ़बा लिखबा ओते गांव समाज के नाम रोशन हेतै ना। आँय, ओनाहितो देखै छहक की लोग सबके दिमाग में घुसि गेलै, कहै कि बेटी के पढ़ा लिखा के की हेतै। आँय, ई नहि समझ में आबै छै गांव समाज के लोग के कि बेटी की नहि कऽ सकैया। ताइ आइ काल्हि देखक बेटी हर ऑफिस दफ्तर में रहै छै। आँय, बड़ा बड़ा पदाधिकारी बनि रहल छै, की नहि करै छै बेटी। आँय, ताहि दुआरे हमहूँ चाहै छी, हमसब नहि पढ़लहुँ लिखलहुँ तऽ कमसँ कम हमर बाल बच्चा पढ़ि लिखके नाम तऽ कमसँ कम ऊँचा करत। आँय, ओनाहितो दिन समय खराब छै बेटी, कोनो एहन गलत काज नहि करिह जैसे हमरा मूड़ी झुका के समाज में चले पड़े। नहीं बाबू, एहन दिन कहियो नहीं अयतऽ जे कि हमरा गलती के वजह से तोहर सर नीचा झुकता। एहन गलती कहियो नहीं करबे हम। कहले बाबू, हम तो जाइ छलियै, लेकिन एगो बात, टेम्पू के भाड़ा नहीं, टेम्पू के भाड़ा दा ना। टेम्पू के भाड़ा ला पाइ नहीं हौ? नहीं। बुझ बुझ जा गे दाई, हम तऽ ढेका में रखनाइए पाइ बिसरि गेलियै। अरे बुढ़वा, सब दिन तू एहने कहै छह नै? की कहै छह दाई, ढेका में पाइ राखै छी, गिर जाइया, ताहि के चलते हम तोरा भौजैया के हाथ के दऽ दै छियै। एक दिना 200 रुपैआ हमरा ढेका में से गिर गेल। अच्छा। हाँ। तब हम भौजी से मांगे छी पैसा, भौजी कहाँ है से? भौजी? हाँ। भौजी है देखी, अबे आदि देखै छी सरसों खेत। हाँ। उएह सरसों खेत में साग तोड़ै छौ। हो तऽ? हाँ, चल जाओ ओतै लऽ लिह। हाँ, अच्छा ठीक छै बाबू, हम जाइ छी ओतै, ठीक छै? जा। ओतै भौजी से मांगि लेबै। जा। बुझत आब पैसा ला हमरा ओतऽ जाय पड़तै और देर भऽ जेतै। हमरा एक तऽ पहिले से लेट भऽ गेलै कॉलेज जाय में, और देर भऽ जेतै। अरे दिल देबै कोनो एक के, ओहो कोनो नेक के, मंदिर के प्रसाद छै थोड़े जे बांट दिए हर एक के। भौजी। हाँ, भौजी, कथी एतऽ दा? छियै? हाँ। हाँ, बाबू भेजला हमरा। बाबू भेजला? गोर लागै छी। हाँ, खूब खुशी रहू, हमरा ननद के खूब निमन दुल्हा भेटे। फेर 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 दुल्हा नहीं चाहिए हमरा, हमरा आशीर्वाद दिया, किया क्या फाइनल एग्जाम छै हमर। अरे एग्जाम के बाद तो शादी नहीं करबे? हाँ। नहीं करबे हम किया? शादी। हमर श्रीमती जी सब दिन हमरे साथे रहता। हाँ हाँ, अहीं साथे रहब सब दिन। अरे वो बात नहीं छै। हाँ। हमरा कहे के मतलब छै की? पढ़ाई लिखाई कैला के बाद अपना ननद के खूब नीक लड़का खोज के हाँ। आ बढ़िया से बियाह को के हाँ। आ अपना हाथे गाड़ी में बैठा के आ भेजबे हुरसाई। किया अहाँ के अगर भाई से कह लियो तो केहन रहतै? अरे कोई बात नहीं, अहाँ हमर भौजाई, हम अहाँ के भौजाई। लायर कहीं के तै सब में कते मन लगे है। आय जल्दी से पैसा निकाल, फटाफट निकाल पैसा फटाफट। हाँ, हमरा यहाँ जाके पर कॉलेज के खिड़की या गेट है जब फट फट खुलता। दियो ना। की? टेम्पू के भाड़ा नहीं छै, बाबू कल के भौजाई ले पैसा देने छियो। ओ तो बाबूजी कह देलकै कि भौजाई लोग पैसा देने छियै। हाँ। कते पैसा चाही? अहाँ जते दऽ दियौ, 5000, 10,000, 15,000 दऽ दियौ, पार्टी कर लेबै। जतबे ओतबे लाउ ना, खाली बस हमरा टेम्पू के भाड़ा हो जाए। टेम्पू के भाड़ा, टेम्पू के हाँ, भाड़ा, हाँ, टेम्पू। हाँ। अरे अरे 1000 रुपया छै। साथी सबके मिठाई खिया देबै, कहबै भौजी के भाई साथ हमरा बियाह होय, बुझलियै? चलै छी भौजी, बाय बाय। कते नीक हमर ननद नटखट छै, बिल्कुल बच्चा के तरह एकर दिमाग छै। शादी बियाह खोखे जते सासु ने पता नहीं का नीक लगतै कि नहीं। ओते दूर पैदले पैदले आबि गेलै, कोई टेम्पुओ नहीं एलै अखन तक। हमरा कॉलेज के देर भऽ रहल है, केना के हम जाउ? ओते देर ओतऽ रुकलियै, ओतऽ चलि एलियै, अखन तक कोई टेम्पू नहीं अबै छै। ओह, केना के जेबै हम, केना के जेबै, की करू नहीं करू, कहाँ जाउ? दिमाग खराब भऽ रहल है, हर रोज के इएह रहै छै। बाबू के कहलियै साइकिल खरीदा तऽ खरीदे नहीं देलकै, ताकि साइकिल से अपने हम चलि जैतियै। हाँ। फोफी। ओ मंगला। कहाँ जाइ छी? कॉलेज? कॉलेज, हाँ। चलू ने, हमहूँ जाइ छियै कॉलेज, बैसू ने। नहीं, अहाँ जाओ, हम चलि एबै टेम्पूसँ, जाओ। अरे केहन बात कहै छी, चलू ने, हम जाइ छियै कॉलेज तऽ ओतऽ छोड़ि देब ने, साथे चलू ने। नहीं, हम पैसा लऽ के आयल छी, हम टेम्पू पकड़ि कऽ चलि जेबै। अरे टेम्पूके इंतजारमे रहब तऽ लेट भऽ जायत। से ओनाहितो देखै छी टेम्पू वाला सबके हड़ताल पड़ल छै, एकोटा टेम्पू देखाई दऽ रहल है। हड़ताल पड़ल छै? हाँ। तब तो हम कहिए कि ओते देर से इंतजार करै छी, टेम्पू किया नहीं आबै छै? बहुत देर से रोड पर तब तक ओतऽ से ओतऽ तक आबि गेलियै। टेम्पू के इंतजार में रहब तऽ लेट भऽ जायत। चलू बैसू हमरा साथे, चलू हम छोड़ि देब। ठीक छै। चलू ना, शर्माइ किया छी? बैसू। हाँ। बैसू, लजाउ नहि। हे भगवान। हाँ। बैसली? हाँ, बैसली। ठीक छै। चलू। कहलहुँ हाँ। एते जे दूर हटि के बैसबै आ ब्रेक मारबै तऽ गिर पड़ब। आ, बाप रे बाप, के ब्रेक मारलक? के ब्रेक मारलक? के ब्रेक मारलक? आय हट हट, आय, के ब्रेक मारलक? अरे तोर भाई, अतः तऽ कोई नहीं छै। जहिया से मेन रोड पर जाय आबै लगलहुँ तहिया से गाड़ी घोड़ा के आवाज कान में गुजे लगैया आ कोई केम्हरो ब्रेक मारै छै तऽ हम मुँहे भरे गिर जाइ छी। आय, लोक के पैर ठेसा होइ छै आ हमरा तऽ ई लोले ठेसा भऽ गेल। आय, जेना लागला कि दाढ़ी फूटि गेल कि की भऽ गेल। बाप रे बाप, लहरे लगलै, बुझक तऽ लहरे लगलै। जाइ छी अपना पुतहुआके कहबै कनि हरदी लगा दिया, एहिपर लगा दिया। बुझक तऽ झट्टा अटियाबै छलहुँ, कहलहुँ गोधा पोधा सब लऽ कऽ चलि जाइ छी, घूरो तऽ कमसँ कम करब। आ से देखक गाड़ीके आवाज जेना लगलै कानमे गुजि गेल। आँय, आ जेना लगलै कोइ कहै कन ब्रेक मार, ब्रेक मार। अतऽ रोकि दिअ, आबि गेलै हमर घर। अच्छा। लेकिन बहुत बहुत धन्यवाद अहाँके जे एते मदद हमरा केली, कॉलेज लऽ गेली, फेर कॉलेज से वापस घर पे छोड़ि एली। और वैसे भी अगर आइ जे अहाँ नहीं रहितियै तऽ हमर एग्जाम के की होइतै? हाँ, कथी? अरे, एहिमे धन्यवाद के कोन बात छै? अहाँके तऽ कते दिन कहलहुँ कि कॉलेज हम जाइ छियै तऽ हमरा गाड़ी पर बैस के चलू, लेकिन अहें नहि बैसै छली। आ ओनाहितो पता यऽ, आइ अहाँके साथ नहि रहितहुँ ने एग्जाममे तऽ अहाँ एकोटा क्वेश्चनके जवाब नहि दैतियै। ओतऽ शुक्र करू जे हम अहाँके चीट पहुँचेलहुँ आ तब अहाँ पूरा भरलियै पन्ना, क्वेश्चनके आंसर देलियै। सही बात कहै छियै, अगर अहाँ चीट नहि पहुँचैतियै तऽ पक्का हम फेल छलियै एहि बेर। हाँ, लेकिन जे बात है, बहुत नीक छी अहाँ। हाँ। एकटा बात कहू? आ। अहूँ लेकिन बड़ा सुन्दर छी। केहन मजाक करै छियै? नहीं, सचमे कहै छी, भगवान अहाँके फुर्सत से बनेने यऽ। अहाँके होठ, अहाँके आँखि, अहाँके गाल, पता नहि कोन माटी से अहाँके बनेने है ऊपरवाला। बस करू, अते बस काने लगा। दाई गे दाई, ई कोन छौरा है? फूफी एकरा संगे किया गरी से एलै हन? अच्छा ठीक छै, लेट होइ छै, हम चलै छी, फेर कहियो भेट करब की? ठीक छै। भौजी। हाँ। की करै छलियै? तऽ छलियै कपड़ा पसारे छलियै तै पर ई। ओहो। कहली फूफी दाई, आँय? ई कोन नया नया मेहमान आयल छलखिन? नहि भौजी, ई मंगला छै। हाँ। देखे सुने बड़ा नीक छै ने? हाँ हाँ, ई हमरे कॉलेज में पढ़ै छै ने। आ हमरा बोलियो विचार बहुते नीक लागलक। बहुत नीक छै। पता यऽ, सब दिन हमरा मतलब साथे साथे पढ़े जाइत रहै छलै कॉलेज। हाँ, और सब दिन कहैत रहै छलै गाड़ी पर बैठ चल, हम कहियो डर से नहीं बैठे छलियै। लेकिन आइ पेपर में देर होते ओहिके कारण डराइते डराइते बैठ गेलियै, लेकिन एहन कोनो बात नहीं छै। स्वभाव विचार के बहुत नीक छै लड़का। आइए बहुत दाइ। सुन्दर। आँय? तऽ अहूँके देखे सुनमे खूब नीक लागल हेत ने? बहुत नीक छै, एहिमे कहै के कोन बात छै, देखे के पता चलि जाइ छै। तऽ हमरा विचार से श्रीमती जी के शादी इनकरे से होल जाए। हाँ? हाँ। शादी? पागल छै, ई कोन बात भेलै? शादी किया करते? मदन मुस्कान देखा रहल है हमरा चेहरा पर ई कि हमरा ननद के पूरा पसंद छै। अहाँ चुप रहू। कथी कहै, बहुत नीक, एकर मतलब कि प्यारे भऽ गेलै? आँय बाबू, कहाँ छै? देखियौ ने बाबू के की कऽ लेलखुन हँ जे पूरा मुंह कान फोड़ि लेलखिन हँ। की बाबू, कतऽ गिदाय ही? की हो, पूरा मुंह धोती लपेट लेने छै, गलफुली भऽ गेलै की? दाय दाय, गलफुली किया? हमरा तऽ एगो नया पर बीमारी आबि गेल। नया पर बीमारी? नया पर की कहै छै तऽ कखनो गाड़ी घोड़ा जे चलै छै, ओकर गाड़ीके ब्रेकके आवाज कानमे गुजैत रहैया। जखनिते कोइ गाड़ीवला ब्रेक मारै छै तखनिते मुँहे भरे गिरै छी। दाढ़ीमे चोट लागि गेल, दाढ़ी फूटि गेल, पूरा खून खून भए गेल छलै। समय हरद लगेलियै यऽ, सब छिला उला गेल ई छथिन। कोन बात भेलै? गाड़ी के ब्रेक मारते कतौ कोई तो गिर पड़ छ। आ दाइ, हाँ, जहियासँ जाय आबैत करे लगलियै मेन रोड पर तहियासँ गाड़ीके आवाज कानमे गुजैत रहैया, कानमे गुजैत रहैया। कोइ केम्हरो से गाड़ी वाला ब्रेक मारै छै, जेना लगल हमरे ठोकि देलक, तेनाहिते हमरा लागल धक्का, धाइ सिन गिरलहुँ। अच्छा अच्छा, नहीं जाल करिहे मेन रोड पे जा तू आब। ठीक छै, चल भौजी, खाना पीना खाइ छी। दाइ जी, कहलियौ दाइ। हाँ बाबू। परीक्षा दै लए गेल छलह की? परीक्षा देलह नीक जकाँ? हाँ बाबू, सब नीके नीके भऽ गेलै, नीके नीके हम पेपर दऽ देलियै। चल, माँ भगवती करतै तऽ परीक्षामे तू पास हेबे करबह। तोरा सबके आशीर्वाद रहतै तऽ पास होबे टा करबै। की फूफी, कहलियै ने बाबूजी के कि हम हर परीक्षा में पास भए गेल छी। चुप रहू अहाँ, अहाँके तऽ बाते रहते ने। कहली भौजी, जल्दी से खाना पीना निकालू, खा पी कऽ आ फेर साग तोरा जाके छै खेती में, कियाकि एहि महीना में तऽ बेसी सागे भात नीक लागैत रहै छै। ओ, खाली सागे तोड़े के मन करे आजकल, की बात छै? कियाकि साग खाय के मन करे छै, से वाला बात नहि, छै। हमरा तऽ जल्दी हाँ, जल्दी खाना निकालू। ठीक छै, हाँ, हम अहाँ लागी खाना निकालै छी। गांव घर के लोग सब जे है सबटा सरसों के साग उखाड़ लै है, ताहि दुआरे बाबू कहलखिन कि जो कनी खेती देख ली है, तकर बादे तू अइहे। रे दोस्त। ओहो मंगला। कहाँ चल देलही रे? ए, कॉलेज पर जा रहल छी रिजल्ट के पता करे के लेल। रिजल्ट के? हाँ। अरे रिजल्ट तऽ 3 दिन बाद निकलतै। 3 दिन बाद? हाँ। ते कोई कहै छलै जे निकलतै आइए, ताहि दुआरे हम जा रहल छली। नहीं नहीं, 3 दिन और बाद। सब हमरा और सब सब बढ़िया है का। हाँ। अपन बता। चलै छै एकदम। एनिए जाइ छलै कनी खेती तरफ, बुझली, सबटा गाँव घर के महिला सब सरसों उखाड़ि लै है कन। अच्छा। हाँ, ताहि दुआरे बाबू कहलकै कि जाके कनी खेत पथार देख ले, भरि दिन तऽ पढ़ले पढ़ी लिखे हाँ, पर ध्यान सब काम दै छी। देखे पड़े अपना सबके ने। हाँ, हाँ। आ मंगला, सुनलियो तोहर शादी लागल छौ। हमर? हाँ। अरे बता छी, शादी करबो तऽ तोरा सबके नहि खोजबो? तऽ वएह ने, पार्टी साटी आ बराती तऽ भाई जेबे करबो की भूलि अरे जइहे दोस्त, राघव के। ओहि के लेल टेंशन नहीं ले, जहिया बियाह करबे ने तऽ बराती तोरो लऽ जेबो आ हाँ। शादी के कार्ड सब जे पहिले तोरे घर पर देबो। हाँ, पक्का ने? पक्का। चल, आब नहि हेतै कोनो काम कऽ लै छै बाबू, और कोनो नहीं तऽ काम देख कऽ ले एक बार जाके पता कर ली है। हाँ, नहि हेतै केना छै? दोसर कोनो काम कऽ लेबै बाबू। हाँ, कहलखिन हाँ। हँ। ठीक छै तऽ। ठीक छै, जो। भौजी। हाँ। केहन अजीब बात है ना की? जेकरा से अहाँ जते चाहबै दूर रहू ना, बेर बेर अहाँ ओकरे से टकरेबै। हाँ। अरे ई बात तऽ अहाँ सच्चे कहै छी, किया जे इंसान से जते दूर भागबै, जते दूर भागबै, ओहि इंसान से ओते मिले के मन करै छै आरू ओते टकरा जाइ छी। से किया? किया, एकरे तऽ प्यार कहल जाइ छै। प्यार? हाँ। की कुमार में अहाँ केकरो से प्यार केने छियै? नहि तऽ हम किया प्यार करबै? नहीं नहीं, अगर केने छी तऽ बताउ ने भौजी, केना होइ छै प्यार? ओ, ई बात छै? हाँ। अहाँके बता दू और अहाँ भैया के कहि देबै फोन कऽ कऽ। भौजी, एतबो विश्वास नहीं? अरे भैया के केना कहबै हम? और वैसे भी भैया तऽ बाहर में छै ना। कहू ना। अरे जब कुमार रहै छी ने बेटी, आ पढ़े लिखे के उम्र में प्यार मोहब्बत तऽ होइए जाइ छै। हो, यानी कि कॉलेज स्कूल के समय मतलब अलगे दुनिया रहै छै ना, हंसनाइ खेलनाइ बजनाइ भुकनाइ पढ़नाइ लिखनाइ बस अतबे, और वएह समय में केकरो से प्रेम भऽ जाइ छै ना। पता ये जे कि तोहर अभी शायद हमर छै। हमरा तऽ बुझाइया अहाँके हुनका से एकदम सच्चा वाला प्यार हो गेलिया। केकरा से? अरे वाह, मंगला से, जे छोरी आले अहाँके दूर जा। मोटरसाइकिल भौजी, से। अहाँ पर मजाक करै छी ने, एहन कोनो बात नहि छै, एहन कोनो बात नहि छै। साग थोड़ू अहाँ केहन केहन बात बजै छै। पता ये फूफी? हाँ। हमहूँ कुमारि छलियै ने तऽ पढ़े जाइ छलियै तऽ एगो लड़का हमरा रोज पीछा करै छलै, रोजो के पीछा करै छलै। फेर हम ओकरा से छुपा के भाग जाइ छलियै। हम बोलै छलियै, बा, एकरा संगे मिलब बदनामी होत। आ कॉलेजमे सब लड़की ने हमरा ओहि लड़का लगा लगा चिढ़बै छलै। फिर बादमे की भेलै, ओकरा से प्यार हो गेलै और ओकर बाद अहाँके भैया से हमरा शादी भए गेलै। ओ, यानी कि प्यार केकरो से और शादी केकरो से, पर हमरा जेकरा से प्रेम होते ना, हम तो शादियो ओकरे से करबै। हाँ। हम तऽ कहै छियै भगवान के कृपा से अहाँके प्यार सफल हो जाए। बाबू कते कते देर लगा देलकै साग तोरू। अरे तोड़ि लै छियै हाली से ने साग। हाँ भौजी। दैये, भागू, खेती वाला ले भागू, भागू ना। हे भगवान, भौजी केहन बात करै छै रे बा रे बा। गे दाइ, गे दाइ, ई बड़ा बदमाश के खेत छोड़। गे भौजी, रुक ना ये भौजी, देखी त आई। क्या छगा? देखो, हमने साग तोड़ लिए, हमने साग तोड़ लिए। अरे के छी अहाँ? अहाँ? हाँ। अहाँ एतऽ? हाँ, ई हमरे खेत छै ने। ई खेती अहाँके यऽ? हाँ। ओ बाबू कहलकै कि जो कनी खेत देखने आही कन। अच्छा। किया तऽ पूरा सरसो तोड़ि लै छै ने गाँव घरके लोक सब, ताहि दुआरे। से तऽ सही बात छै। अच्छा, पर अहाँ के माय गे। जा जा, की भेल? किया हंसे लगलियै? लुंगी में केहन लगै छै मर्दाबा जी का पहिरलो नहीं। की करबै, गाँव गाँव घर के गाँव घर में लोक सब एनाहिते पहिनै छै। आब कॉलेज जाइ छै ने तऽ jeans, T shirt, shirt pant सब पहिनै छै, आ गाँव घर में खेती पथारी में तऽ लोक एनाहिते लुंगी तौलिया लपटेने रहल कन। लेकिन जे बात ये जचे ये यहाँ पे लुंगी। कहलहुँ, एम्हर आउ ने, एम्हर आउ ने, बैसै छी। हाँ। जे अहाँके सागे खाइके मन छल तऽ अहाँ एक बेर हमरा कहि देतो, जते साग कहती ओते अहाँके घर पर पहुँचा देती। हमरा की पता कि यहाँ के सरसों खा साग के खेती है। अगर पता रहती तो पहले अहाँ के कह देती। चलू, आब तऽ पता चलि गेल ने। अपने खेत छै, जखनी मन करत तखनी सरसों के साग तोड़ि लेब। एहिके बगल बगल बलामे जे छै हरा मटर रोपने छियै, धनिया छै, कोबी छै, जे खाइके मन करत साग सब्जी आके उखाड़ि लेब। अपने खेती कहाँ से एलै? ई तऽ बस अहाँ के खेती छै ने। अरे हमर खेती यानी अहाँके खेती। और हम केकर? और अहाँ हमर। केहन बात बजै छै, छट। मजाक लेकिन बहुत अच्छा कर लै छै। कहलहुँ, अहाँके साथे के छलै? ओ अहाँ हमर भौजी। अहाँके भौजी? हाँ। बुझियौ तऽ अहाँके भौजी हमरा डर से किया भागि गेलै ये? हम सब कहली दोसर के खेती है। अच्छा। बुझह, एक युग से हम बैगन कोरिया रहल छी। आँय, अपना पुतहुआ के कहलियै कनि पानि लऽ के आयब, आ से एखन तक नहि लऽ के आयल। आँय, कतऽ सटि रहै है, नहि सटि रहल है, कोनो पता नहि चलैया। बाबूजी कथी ला गेहुँ लगै छथिन? पानी ले कतऽ एलियै, लथ पियो। ए लाउ। हाँ, लौथ। लाउ लाउ, तखन से ठोटा हमर सुखा रहल यऽ पानिके बेतरे। पी लथुन तऽ ले कऽ तैबे केलियै हन। कहलियै बैगन सबमे दवाइ नहि मारि दै छथुन? उएह दुआरे ने कोरिया रहल छियै। सब पर माटि चढ़ा दै छियै आ तकर बाद खाद आनि के जड़िमे धऽ देबै। कहलहुँ कनिया, हाँ बाबू। कॉपी कहाँ है ये? परीक्षा के रिजल्ट बुझे ला गेलै हन जे कहिया निकलतै। ओ रिजल्ट बुझै लए गेलै? हाँ। चलू, भगवान भगवती करतै तऽ जरूर पास हेतै, जरूर पास हेतै हमर बेटी। हाँ। किया नहि पास होतै? एते लगन से पढ़ाई करै छै तऽ पास नहि? कनिया। हाँ बाबूजी। ओ नहि तो फोफी दाइके तऽ या पढ़ाई लिखाई तऽ आब समाप्ते भऽ गेलै। हाँ। आँय, चाहै छी कोनो नीक लड़का देख के आ दाइके बियाह शादी कऽ कऽ फ्रीए भऽ जाय की। बाबूजी, पहिले वाला जमाना नहि छै कि बाप माय शादी बियाह कहूँ पर लगबै छलै, चाहे अथी करै छलै, देख सुन करै छलै। आजकल के जमाना में बाल बच्चा अपने देख लै छै लड़का लड़की। अपने कहूँ देख ले। आँय, बात अहाँ करै छी कि कम्मा वाला बात नहि करू। जे रीति रिवाज छै, आँय, जे हमर बाप दादा करैत एलै हन, ओहिके बिसरि जइयै? आँय, बाबूजी, हम सच कहै छियन, ऐसी ओ फूफी दाई एगो लड़का देख लेलकै अपना खातिर। लड़का देख लेलकै? हाँ बाबूजी। ई की बात बाजि रहल छी अहाँ? आँय? बाबूजी, लड़का बड़ा सुंदर सुशील छै, देखू सुनू में बड़ा खूबसूरत छै लड़का। देखियौ, कुछ रहै ओहिसे कोनो परवाह नहि चलैया। आँय, आ ये गार्जियन हम छियै, हम बाप छियै, हम तऽ कम से कम देखबै लड़का के। बाबूजी, दोसर केहन खानदान के छै, केहन कैटेगरी के छै, कमासुत छै कि नहि लड़का छै, आँय, ओ सब छानबीन करबै ने ये, देखबै ने कम से कम हम। ई बात सब तऽ एहन ठीके कहै छथिन, मगर फोफियो के पसंद बुझि लेथुन अपन। तऽ ठीक छै, हमहूँ देखै छियै हमरा बेटी के केहन लड़का पसंद छै। कते खुशी के बात छै ना कि पेपर में अच्छा अच्छा नंबर से पास करिए। अतरे अतरे आइ। अरे बाबू। रुक जा। कहलकै चलो। खबरदार, तू तो बाजबे नहीं का है। कौन है रे? कहाँ के है आ, कहाँ हमारा बेटी के लेके घूमता है तू मोटरसाइकिल पे? काहे तुम हमारे बेटी के पीछा करता है आराम से? कॉलेज में साथे पढ़े छे दोनों आदमी। कॉलेज में हमें साथे पढ़ता है? हाँ हाँ। और बा- तुमको दिमाग दिमाग नहीं है? खबरदार, आए कल के बाद हमारे बेटी के पास छाइयो बाबू आ जाता। जेहन सोचे छौ ओहन कुछो नहीं छै पता। चुप! अरे की छै या नहीं छै, दिन समय खराब छै से तोरा नहीं पता छौ हैं? आ तू हमरा सिखेबे गे? बाबू, सब बात बुझै छियै। आइ पता है, हम पेपर में फर्स्ट नंबर से पास भेलियै और वो हिनका वजह से। अगर ई हमर मदद नहीं करथिन पेपर में तऽ आइ शायद हम फेल भऽ सकै छलियै। ओ से बात छै? हाँ। तऽ कोई बात नहीं, कोई बात नहीं। कहले बाबूजी, इने आबत ना। अभी लड़का से ना फूफी प्यार करे छै, एकरे पसंद कइन छै। की कहलिए? हाँ, इहे लड़का छै। इएह लड़का बारे में अहाँ कहै छलहुँ हमरा? हाँ हाँ, इहे लड़का छै। सॉरी हमर बाबू, भला बुरा कहलो के खातिर। अच्छा, कोई बात नहीं, गार्जियन से तो बोलबे करती ना। ए लड़का, सुनो, कहाँ तक पढ़ा है? बीए के नहीं छियै। ओ, बीए के नहीं? हाँ। फाइनल है बीए क्या? हाँ। ओ, गांव कहाँ हुआ? मंगलपुर। ओ, मंगलपुर। तुम्हारा पिताजी क्या कर रहा है रे? सरकारी नौकरी में छथिन, कुछ दिन बाद रिटायर होए वाला छै। तुम कुछ काम नहीं करते हो क्या? नहीं, अखन हम पढ़ाइए करै छियै। अच्छा, चलो चलो, कोई बात नहीं, कोई बात नहीं। कनिया। हाँ बाबूजी। लड़का तऽ नीक खानदान के है। हाँ। हैं? बाप सरकारी नौकरी कर रहल छै, रिटायर रिटायर होय वाला है कन किछु दिन में हैं। तू तो बढ़िया खानदान भेलै ने ये। हाँ, तऽ हिनका तरफ से हाँ। लड़का तो हमरा बड़ा पसंद आयल। ठीक छै, कोई बात हम नहीं। पक्का शादी समझ लिए बाबूजी। हाँ हाँ। कहलो कि चलो ना, घर पर में चाय पी के चल जाओ। हाँ, चाय पियाबै ला चाहै छी? नहि। हिनका फेर कहियो। तुलसी बिया जी का पूछताछ कर तो चाय कहाँ कखन पिए? अच्छा, चलो लड़का, चाय पी लो घर पे आके आओ। नहीं नहीं, बस अंकल, रहै दियौ। बाबूजी के फोन आबै छै, भैया भाभी से फोन करै छै, पता नहीं घर पर सर कुटुम्ब सब आयल छै। अरे चलू ना। हाँ, हाँ, हाँ। चाय बना देब, ताजा ताजा कॉफी पी के चल जाए। भाभी, फेर कहियो आब तऽ चाय पियब। हाँ, अबै ना। आते जाते करना। ठीक है बाबूजी। आइएगा, ए, आइएगा, फिर आइएगा। हाँ हाँ। घर पे चाय पी पी के जाइएगा। ठीक है, ठीक। ठीक है, ठीक है। ठीक। की? बाबू के केना पता ही सब ये? बाबू के हम सब बात बता देने छलिए हँ। कौन सब बात? अहें कि ये लव स्टोरी के बारे में। हे भगवान! आ कान पता के है फंसी। फूफी, आय? बाबू के ना लड़का बहुते पसंद छै। हाँ। और शादी करेला तैयारी भे गेलखिन बाबू। हमर शादी? हाँ। और ओकरा से? हाँ। सही में? सही में। या, अब तो मजा आए जिंदगी के जिए में। हाँ। कॉफी। हाँ बाबू। कहलिए लड़का पसंद छौ ना तोरा? बाबू हाँ बाबूजी, हाँ। चुप वहाँ। हम जकरा से पूछे छियै ओकरा से पूछे दिया। हाँ बाबू। लड़का पसंद छौ? हाँ। शादी करबी ना एहि लड़का से, कह देबो तऽ? जेना तू सब ठीक समझ। तऽ ठीक छै, कोनो नीक दिन देख के एहि लड़का के घर पर जाके गार्जियन से बातचीत करबै आ दिन ठेकान दऽ कऽ सबेर सकाल तोरा बियाह शादी कऽ देबो। अच्छा, ठीक छै, ठीक छै बाबू, ठीक छै। बुझा। भौजी, अब हमर शादी होते हमर सपना के राजकुमार से। हमर हाथ। हे भगवान, हम खुशी में शायद पागल हो गेलिए। नहीं नहीं, अहाँ के धर नहीं धर। ये क्या क्या अहाँ के कुछ अहाँ भऽ शादी जेतै? करब के हमर गोर हाथ तोड़ देब। हाँ, नहीं नहीं भौजी, एहन कोनो बात नहीं छै। अब तो हम सपना में खो गेली। कहिया हमरा दुनू गोटे के शादी होते? हाय! जीजाजी। हाँ। मेरे शादी में सारा व्यवस्था आपको करना होगा। टोटल कर देंगे आपको, एक बार न बोलने देंगे हम। हाँ, कोई चीज का दिक्कत नहीं होना चाहिए। मेरा जितना गेस्ट सब आएगा ना, दोस्त यार सब, हाँ। सबको व्यवस्था कर दीजिएगा व्यवस्था इतना करेंगे ऐसे सब कुछ हो जाएगा। सवा साहब। हाँ। कितना कार्ड बांट रहे हैं? अरे, अभी तो बाकी है। दोस्त राघव, ओ मंगल। अरे वाह मंगल दोस्त, तू? हाँ राघव। नवका गाड़ी लेले हन की? तू लेलिए नी? नहीं, हमरा दहेज में देलकै हन। ओ दहेज, मतलब शादी फाइनल हो गेलो? हाँ, तू कहै छली जे कहिया ओहो। बियाह करबे, बराती लऽ चलबे, तऽ ई ले शादी के कार्ड जीजाजी एगो कार्ड दऽ दियौ हिनका ई ले के शादी जाइ छथिन हाँ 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 कियो कुटुम ठीक छै, वाह, ठीक ए। और सब कही सब बढ़िया तोहर तऽ लागि गेलो शादी की की कहै छै घर द्वार बढ़िया छै लड़कियो सुंदर छै अच्छा अच्छा 5 लाख रुपया, एकटा बुलेट देलको। हाँ। 5 लाख रुपया? हाँ, आ अरे 5 भरि वाह। सोना देलको हन आ 7 भरि चांदी। ओहो। कोनो चीज के कमी नहीं केलको, जे चल, कहलकै बढ़िया। हमर पप्पा सब कोन कुछ गाँव भेलो देलकै। शादी फिक्स? अरे, बगले में। कोन गाँव? मंगलपुर के बगल में। ओहो, तऽ पार्टी सार्टी चलते कि नहि दो? ओहि के टेंशन नहीं ले। तऽ वएह ने। अरे, हमर बियाह तऽ फिक्स भऽ गेलै, आब तोहर की भेलो रे? तोहर भेलो कि अरे, नहि? हमर छोड़ न, हमर तऽ बीच मझधारे में नहीं अटकल छै। तऽ लागल रह फोन पर, ताहि दुआरे साइन कोरा देने रहै छै ने। चल, ठीक छै ताय। बिसरिहे ने, बराती आबै हम के को छौ। बिसरियो हे भाई, हम को बिसर हाँ, सकै तऽ से छियै? हे हमरा शादी हम में तऽ एकदम पहिले से तैयार छियै की धूम दिया जी। धड़ाका होय के चाही। शादी आई से जिया जी के बढ़िया से बजाई की। अच्छा, ठीक छै, राख। हाँ, कुटुम। चलै है की सवेरे सकाल? एकदम, बिल्कुल। साला साहब। हाँ। और ककरो देना है? अरे, अखन मेरा कॉलेज का फ्रेंड सब बाकी है। 400 करीब कार्ड बांट दे, तब वो बाकी है। हाँ जीजा जी, क्या कीजिएगा, मेरा दोस्ती यार इतना है, कॉलेज का फ्रेंड सब जो है ना, ढेर सारा है, इसीलिए और देना है सबको कार्ड ना। चलिए, दे क्योंकि देना। शादी एक बार होता है। मोरा गढ़ी दे रे सोनरा, लगी गेल गवाना। गेदा गेदा, ये तो फोफी दाई के लवर है। हमरा बुझाए कि गार्जियन के लिए कल शादी के बात कर। ये फोफी दाई, ये फोफी दाई। हाँ भौजी, की बात? कहली फोफी, हाँ। जिसका तुम्हें था इंतजार, वो घड़ी आ गई, आ गई। मतलब अहाँ के बात ना? मतलब कि जेकरा से अहाँ प्यार करे छे ना, उ लड़का अपना गार्जियन के लेकर आ गेला। सच में? हाँ, अहाँके शादी के बात करेला। हे भगवान, सच में? सच में। कहाँ छै लड़का? वाह, गेला। आओ आओ आओ, बैसियो बैसियो, सरकार अपने सब बैसियो। ये भौजी, देखियो ने कते तैयार भऽ के आयल ये, एखन तऽ दुल्हा जी का लागै छै। हुनका से बेसी तऽ अहाँ तैयार छी। कहला में नहीं है, दुल्हा भी तैयार है, दुल्हन भी लाजवाब है। लड़ कहीं कहीं तो खाली मजाक के सोचैत रहै। भौजी, एगो काम करू ना, एगो काम करू ना, कनी हुनका बुझा के लाउ ना, साइड में बात करे के छै। तो ओहिके साथे हमरा की मिलतै गिफ्ट में? अरे, जे कबे से दाब, कनी बजा के लाउ ना। अरे, बात जे करबाक छै उ तऽ होइते रहतै, पहिले कुटुम एल खुनहन, चाय पानी चलाउ ना। कहलहुँ कि चाय पानी सब छोड़ू, हमरो कनी तैयारी करबाक छै, कनी एम्हर एबै। बुझाइ छै दुल्हा दुल्हन के देखे लेल बहुत बेकरार छै। चलो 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 चलो। आबै जा जाओ। साला साहब, कते समय लगबै छै? घरो जाइके छै ने यौ। बस 2 मिनट जीजाजी, चलै छी ना, चलै छी। आबि गेलहुँ, आबि गेलहुँ। प्रणाम। प्रणाम प्रणाम। हिनका नहि चिन्हलियै, ई के भेलखिन? ई हमर जीजाजी भेलखिन। अच्छा, जीजाजी भेल। हाँ हाँ हाँ। कहलहुँ। ये भौजी। हाँ। देखलिए कुछ? देखलिए तऽ। अरे, हुनका हाथ में शादी के कार्ड छै। इतनी जल्दी कार्डो छपा गेलै बिना बात विचार के नहीं? अरे, अहाँ से बेसी लड़का बियाह करे ला उतावला भेल छै, एहि के चलते बे। कहलहुँ, हाथ में देखै छी शादी के कार्ड। हाँ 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 देखियौ। शादी के दिन नजदीक आबि गेलै ने, तऽ कार्ड छपनाइ तऽ जरूरी छलै, ताहि दुआरे कार्ड छपा लेलियै। हाँ। अरे, कोनो बातो विचार नहि भेलै आ केना शादी के कार्ड एकाएक छपा लेलियै अहाँ सब? सरकार, सब बात अब हो चुकल छै, 26 तारीख के विवाह के दिनो छै। हे भगवान, 26 तारीख के डेटो लऽ के चलि एलै आ एते नजदीक में हम विवाह के तैयारी केना करबै, कि समझ में नहीं आबैया। कन्या। हाँ बाबूजी। देखियौ, 26 तारीख के डेट लऽ के एलै बियाह के। अरे, आ फेर केना हेतै एते जल्दी तैयारी? बाबूजी, कोनो बात नहि छै कि हम घर दुआरे देखै छथिन ने, आ लड़को देखे सुनैमे सुन्दर सुशील छै। एहिके चलते बे कर्जा महाजन कुछो लेके शादी कऽ लेबै, टेंशन नहि लेथुन। अरे, जे होतै से देखल जेतै। हाँ, कहि देथुन, जाथुन। ठीक छै, हम बात करै छी। हाँ। बात करै छी। भौजी, लेकिन एते जल्दी शादी के डेट? अरे, की हेतै एते जल्दी? है तऽ एते जल्दी अपना सुंदर के शादी कऽ के विदागरी करे के जे छै इनका सुंदर के साथे। चुप रहो कलार, लेकिन फिर भी बिना बातचीत के लिए एते जल्दी शादी के कार्ड उड छपा गेलै। अरे, नीक दिनो तारीख पड़ गेलै। नीक छै ना कि लड़का जल्दी से शादी कऽ के अहाँके ले जाला चाहिए। कहलहुँ सरकार, हाँ हाँ एते नजदीक दिन लऽ के एलियै हन, हमरा सबके तऽ कोनो चीज के तैयारियो नहि छै, फेर केना की हेतै? की करबै, जल्दीबाजी में सब कुछ भऽ गेलै। लिया ई शादी के कार्ड। शादी के? हाँ हाँ हाँ। हम कोनो पढ़ल लिखल छी, हमर बेटी पढ़ल लिखल छै, हम अपना बेटीसँ पढ़ा ले। धर धर, पढ़ि के देखा तऽ, सब सही छै ना? राधा संग मंगला। बाबू, एहिमे तऽ राधा संग मंगला लिखल छै, लड़की के नाम तऽ गलत छै। लड़की के नाम गलती छै? हाँ, राधा संग मंगला छै। हमरा बुझाइए छापे वाला गलती कऽ देने हेतै, मिस्टेक भऽ गेल हेतै। हम पूछै छी। कहलहुँ सरकार, एहिमे गलती नाम लिख देलकै। बाबूजी, ई कार्ड सहिए छपायल छै। सही छपायल छै? हाँ। दाइ, कार्ड में नाम कहाँ दिना सहिए छपायल छै। नहीं बाबू, राधा संग मंगला छै तऽ सही केना भेलै? देखियौ, बात ई छै कि जेकरा से हमरा विवाह होय वाला छै ने, उ लड़की के नाम राधा छै। राधा? हाँ, देखियौ, लड़की के नाम राधा छै। हाँ, उ लड़की के नाम राधा छै। पता है, ओहि दिन जे हम जल्दीबाजी में छलहुँ, किया? कियाकि उहे सर कुटुम्ब सब हमरा देखे लए आयल छलै। हाँ, पता ये हमरा दान दहेज में की देलकै? 5 लाख रुपैआ, 5 भरि सोना आ पीछे देखियौ बुलेट जे खड़ा छै, बुलेट देलकै हन, 7 भरि चांदी। पता नहीं अचानक केना भऽ गेलै सब कुछ जल्दीबाजी में। बाबूजी के यहाँ तक पैसो गिन देलकै आ बाबूजी पैसो पकड़ लेलकै हाथ में। कहलो भाभी, हमरा विवाह में अहाँ जरूर एबै। खूब धूमधाम से हमर शादी हेतै। कहलो चाचा जी, अहूँके आबैके छै आ ओहो 2-3 दिन पहिले, कियाकि अहाँ बड़ बुजुर्ग भेलियै ने, तऽ सारा तैयारी करैके छै। 2-3 दिन भोजो छै, तऽ पहिले आबे पड़त। ठीक छै? देर हो रहा है, चलना है ने साला साहब। बस 2 मिनट जीजाजी, 2 मिनट। कैसा सफर है ये, कैसी है राहें कि मंजिल की मुझको खबर ही नहीं है। ढूंढूं कहाँ मैं सुकून अपने दिल का, इधर भी नहीं है, उधर भी नहीं है। फिर किसी दर्द ने मुझे किया बेकरार है। हमको तुमसे प्यार है, हमको तुमसे प्यार है, हमको तुमसे भौजी, प्यार। हम कहियो सोचने तो न चलिए कि हमर जिंदगी में कहियो एहन तूफान एतै जे कि जिंदगी के सारे खुशी लऽ कऽ चलि जेतै भौजी। भाई, की करबै, ई सब किस्मत के लिखल होइ छै। इंसान के चाहला से किछु नहि होइ छै। जोड़ी तऽ ऊपर वाला के बनायल रहै छै। सही बात कहलिए भौजी अहाँ, सही कहलिए। इंसान के चाहला से कुछ नहीं होइ छै। अरे, जोड़ी तऽ ऊपरे से बनि कऽ आबै छै। जेकरा साथ जेकर लिखल रहै छै, ओकरे साथ शादी होइ छै। हम तो बस सच्चा दिल से प्रेम के लिए, हमरा की पता रहे कि बस कुछ ही दिन के हमरा जिंदगी में मेहमान बन कर ये। हमरा ये बात पता नहीं रहा है भौजी, नहीं रहा। फोफी। हाँ मंगला। की अहाँ हमरा शादी से खुश नहीं छियै? नहीं, हम तो बहुत खुश छियै। अरे, अहाँ के शादी होते और हम खुश नहीं? हमरा से बेसी खुश तऽ कोई होबो नहीं होते। हम बहुत खुश छी कि अहाँ के शादी भऽ रहल यऽ। हाँ, बहुत खुश छी हम। तऽ फेर ई आँखिमे आंसू? पता है मंगला, आंसू दू तरह के होइ छै, एगो खुशी के और एगो गम के। तऽ अहाँके कोन आंसू छै, खुशी के कि गम के? हमर खुशी के, कियाकि हमर दोस्त के शादी भऽ रहल है ना, ताहि दुआरे खुशी से आँखि से आंसू निकलि गेलै, खुशी से आंसू निकलि गेलै। तऽ अहूँके एगो जिम्मेवारी हम दऽ रहल छी। पता यऽ, हमरा राधा के मेहंदी अहें लगेबै। हम? हाँ, कियाकि राधा के हम सबटा बात कहि देने छियै कि हमर एकटा दोस्त छै फोफी, ओकरा बड़ बढ़िआँ मेहंदी लगाबे आबै छै। तऽ कहलकै ठीक छै, कोई बात नहि, हुनका भेज देबै 2 दिन पहिले। जहिया मेहंदी रसम रहतै ने, तहिया कहबै फोफी के अपना हाथ से मेहंदी लगा देतै। ठीक छै, जाउ अहाँ, अहाँ पहुँच जेबै, पहुँच जेबै हम। दाई बस बाबू कुछ नहीं बाजा। अरे माता पिता तो सिर्फ बाल बच्चा के जन्म दे छे, कर्म तो ओकर अपन रहे छे। हमरा किस्मत में शायद खुशी नहीं ई आंसू छले, ई आंसू अपन किस्मत समझ कर स्वीकार के लिए आंसू के हो, अपन किस्मत समझ कर। ठीक छै तऽ हम चलै छी, सबगोटा हमरा शादी में जरूर आयब। चलू जीजाजी, भऽ काम गेलै। भऽ गेल? हाँ भऽ गेलै जीजाजी, चलू। हमको तुमसे प्यार है, हमको तुमसे प्यार है, हमको तुमसे प्यार है, हमको तुमसे प्यार है।